हाथ में रंग लिया, मन में उमंग लिया। चलू मिथिला भनसाघर में रंग से रंगीन सराबोर रेसिपी बनबै लए जा रहल छियै, जेकरा हम खुद क्रिएट केने छी, जे रेसिपी सबके दिल पर छा जायत। बनैत बनैत एते सुंदर बनि गेलै कि हम खुद हैरान छी। चलू फेर बनाबै लए शुरू करै छियै। वीडियो के लास्ट में एक टिप्स छै जे अहाँ खातिर बहुत उपयोगी छै, तो वीडियो के लास्ट तक जरूर देखब, जे होली के मजेदार बनायत। टू थर्ड कप से 2.5 कप एठिन हम मैदा लेबै। 2 कप पूरा भर के लेबै और आधा कप लेबै। 2.5 कप मैदा ले लेबै नापि के। और 1/4 कप से जे छै से 1 कप शुद्ध घी लेबै। शुद्ध घी के प्रयोग जरूर करब। एहिठिन रिफाइंड एहिमे दैके बाद जे छै से उतना टेस्टी नहि लागै छै, तऽ जरूर शुद्ध घी ही देब, बहुत स्वादिष्ट बनै छै। तब घी दए देबै 1 कप और नमक स्वादानुसार देब। हम एहिठिन 1/4 चमचा छोटका चम्मच से हैया दए रहल छी अन्दाजसँ। ई सिन्धा नमक छै तैँ से कनि ललगर लागै छै। और अजवाइन देबै। अजवाइन जे छै से 1 टेबल स्पून देबै। अजवाइनके डालैसँ पहिने हाथ पर एक रत्ती रगड़ि लेबै तलहटसँ, ताकि जे छै से ये बहुत फ्लेवर एकर उभरि कऽ अयतै। हे देखू, एहिना रगड़ि कऽ आ तब देब। और 1/2 टी स्पून जे छै से अपना सब कलौंजी काला जीराके प्रयोग करबै। कालो जीराके जे छै से हाथ पर लए कऽ तरहत पर एक बेर रगड़ि देबै आ रगड़ि कऽ तकर बाद एहिमे देबै। जब तेल छोड़ि दै छै ने मंगरैल और जमाइन, तऽ ओकर फ्लेवर खूब उभरि कऽ आबै छै। आब सबटाके खूब बढ़िआँसँ दए कऽ अपना सब मिला लेबै। और मिक्स करके बाद जे छै से एहिसँ तऽ उतना बढ़िआँसँ नहि मिक्स होतै, सबके हाथ लगबैए पड़तै। तऽ हाथ लगाकऽ खूब अच्छी तरहसँ एकरा जे छै से मिलाना छै, ताकि सब कुछ एक दोसरमे मिक्स भए जाय। हे देखू, खूब बढ़िआँसँ मिक्स भए गेलै हन। ई स्टेजमे जे रहए तऽ मतलब मुट्ठी बान्हि कऽ देखब तऽ मोइन अपना सबके सही छै, एकदम परफेक्ट मोइन बनल छै। हे देखू, हम पटकियो कऽ देखा दै छियै कि नहि फूटै छै। एहन होना चाही कि जब गोल कए देलियै, पटकि देबै तैयो नहि फूटलै। ई प्रूफ भेलै कि एकदम परफेक्ट मोयन छै अपना सबके। इतना मोयन जे देब तऽ बहुत सुन्दर आओर स्वादिष्ट बनत अहाँके निमकी नमक पारे, बहुत सुन्दर बनै छै। तब आब जे छै से अपना सबके खूब बढ़िआँसँ मिक्स भए गेलैए। आब जे छै से एकरा हम चूँकि कलरवला बनबै लए जा रहल छियै, तऽ जे सामग्री अपना सबके मैदा छै ओकरा 4 भागमे बाँटि लेबै। 1 भागके सदे राखि लेबै और 3 भागमे जे छै से अलग अलग कलरके प्रयोग करबै। तब 1 कप हमे एहि कपसँ नापि कऽ लए रहल छियै और एकरा जे छै से दोसर बोलमे लए लेबै 1 कप। आ तब जे छै से एकरा पानि दए कऽ सानि लेबै। एकदम हल्का हल्का पानि दए कऽ सानब, कम सममे, जेना पूरी कचौड़ीके आटा रहै छै तहिना, रोटीवला आटा नहि। कचौड़ीके आटा कनि कठगर होइ छै ने, तऽ तहिना सानबै। और ई जे छै से कपसँ हम लए रहल छियै, ओ मेजरिंग कपसँ, तऽ 1/4 वला जे कप रहै ओहिसँ जे आधा कप लै छियै तऽ खूब बढ़िआँसँ सना जाइ छै एतनामे, 1 कपमे। तऽ अहाँ अपना हिसाबसँ देब, छीटा मारि मारि कऽ कम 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 देब दए कऽ तब सानब, तऽ बहुत सुन्दर बनत। एक रत्ती गील भए जायत ने ई तऽ खस्तो बनैमे दिक्कत और सेपो दैमे दिक्कत। तऽ कनिटा कठगरे कचौड़ी जैसन आटा तेना सानि कऽ, जेना सानि कऽ आ साइड कए देबै। एकरा ताले एगो बोलमे दए कऽ साइड कए कऽ छोड़ि दै छियै। ताले अपना सब जे छै से उधर रङ्गवला जे छै से रङ्गवला जे छै से सानबै। रङ्गके जे छै से एहिठिन फूड कलर, खायवला जे कलर होइ छै ओकरे प्रयोग हम कए रहल छियै, जे स्वास्थ्यके लिए हानिकारक नहि होइ छै। तब ध्यान राखब, कलर फूड कलरके प्रयोग करब। बाजारमे आसानीसँ मिल जाइ छै 8 टका 10 टकामे। तऽ 1 कप फेर हम लए लै छियै मैदा जे मिक्स छै, और एकरा जे छै से अलग बोलमे ट्रांसफर कए लै छियै आ एहिमे जे छै से हम रङ्ग मिलेबै। तऽ एहिठिन एहिमे हम हरा रङ्गके प्रयोग कए रहल छियै, फूड कलर छियै। 2 चुटकीके लगभग हैया देखू, 2 चुटकीके लगभग रङ्ग देलियै हन हरा रङ्ग। एहिमे पानि दए देबै 1-2 बूंद आ मिक्स कए देबै। आ मिक्स करैके बाद जे छै से ओ मैदामे दए देबै। आ मैदामे दए के बाद मैदाके खूब बढ़िआँसँ हाथसँ मिक्स करि देबै, ताकि रङ्ग सगरे मैदामे घुसि जाय। आ तकर बाद जे छै से फेर ओहिनी हल्का हल्का पानि दए कऽ आ तब एकरा कठगरेके कनिटा सानब। पहिने मैदामे खूब बढ़िआँसँ मिला लेबै, नहि तऽ कतहु रङ्ग रहतै कतहु नहि रहतै। आओर ओकर बादो जे छै से जब एकरा 20 मिनट हम छोड़बै तऽ आओर रङ्ग खिलके सबमे घुसिके एक रङ्ग भए जेतै। देखू कमसँ कम पानि दए कऽ एना सानिके तऽ हरो रङ्ग भए गेलै सानल। आब जे छै से एकरो एगो बॉलमे दए कऽ साइड कए कऽ हेबे राखि दै छियै। आओर तब तक जे छै से फेर अपना सब इधर 1 कप आओर लए लै छियै। तऽ 1 कप जे आओर लेबै तऽ एकरामे जे छै से दोसर रङ्गके प्रयोग करबै, चम्पै रङ्ग छै तऽ ओ चम्पै रङ्गके प्रयोग करबै। तऽ 1 बॉल फेर हेबे नापिके लेलियै अलग बर्तनमे। आओर एहिमे जे छै से हेबे रङ्ग लगभग 2 से 3 चुटकी रङ्ग लेलियै। आओर ओहिमे जे छै से कनिटा पानिओ दए देबै आओर मिलाकऽ आ तब जे छै से मैदामे दए देबै। आ मैदाके खूब बढ़िआँसँ हाथसँ मिक्स करि देब आ तकर बाद हल्का हल्का छींटा दए कऽ पानिसँ सानिके एकरो जे छै से अपना सब साइड करि लेबै। खूब सुन्दर कलर खिलके आबै छै, देखू कते बढ़िआँसँ कलर खिलके आयल छै। हे देखू ऑटो खूब बढ़िआँ सानल गेलै। तऽ ई अपना सबके अभी जे छै से केसरिया, उजला आओर हरा रङ्ग भेलै। अभी जे छै से एक रङ्ग आओर हम प्रयोग करबै तऽ ओ कलर जे छै से लेमन येलो कलर छै। तब चलू एकरा साइड कए कऽ राखि दै छियै। आओर जे बचल छै अपना सबके मैदा ओकरा जे छै से लेमन कलरसँ सानि लै छियै। तऽ लेलियै लेमन कलर आओर ओकर बाद जे छै से एहिमे पानि दए देबै 1 रत्ती। आ पानि दए कऽ जे छै से फेर ओहिना कऽ मैदामे उझलि देबै आओर खूब बढ़िआँसँ हाथसँ मिला देबै पहिने मैदाके। ओकर बाद पानि दए कऽ खूब अन्दाजसँ हेबे देखू कते बढ़िआँ भए गेलै लेमन येलो कलर। तऽ अपना सबके कुल मिलाकऽ एहिठिन 4 कलर भेलै। ओ 4 कलरके प्रयोग करबै हम आ ओहिसँ बनेबै नमक पारा। आ देखू कितना कितना सिम्पल छै और जब बनतै तब इतना स्वादिष्ट आ इतना सुन्दर देखैमे कि की कहब, आ खाइमे तऽ उतने स्वादिष्ट। तब अपना सबके जे छै से एहिठिन 4 कलर भए गेलै। एकरा जे छै मैदा सानैके बाद 20 मिनटके लिए अपना सब रेस्ट करै लए छोड़ि देबै। तऽ एकरा मलमलके कपड़ासँ हल्का मलमलके कपड़ाके हल्का गीला करिके ओहिसँ झाँपिके छोड़ि देलियै। 20 मिनटके बाद जे छै से आब बनाबै छियै। सबमे से कनि कनिके 1 रत्तीके गुलिया लए लेबै, चारो रङ्गके, चारोमे से तोड़िके 1 रत्ती लए लेबै और गोल कए लेबै। भए गेलै गुलिया। आब जे छै से एकरा बेल लेबै। और एक दोसरो विधिसँ हम बता रहल छियै केना गुलियाके एके बेर सबके काटिके एक साइजमे सबके काटिके राखि लेबै आ तब फेर ओहोसँ बनेबै। तऽ एक बेर एकरा बेल लै छियै और बेलके देखै छियै कि केहन लागै छै देखैमे। हे देखू कते सुन्दर लागै छै। तऽ एनाके बेल लेबै आ कोनो मोल्ड जब अहाँके पास हुए तऽ ओ मोल्डसँ काटि सकै छियै। हमरा एहिठिन जे छै से कप केकवला मोल्ड छै तऽ हम ओहीसँ काटै छियै। देखू कते सुन्दर डिजाइन बनतै एहिसँ। आ साइडवलाके एनाके हाथसँ निकालिके एक साइड कए लेबै। ई सब फेर जमा करबै, फेर एकरो जे छै से बना लेबै। हे देखू कते सुन्दर बनल छै। एहि बगल ई कलर, एहि बगल ई कलर, अपने आप भए जाइ छै। एते सुन्दर लागै छै ने देखैमे कि की कहब, बहुत सुन्दर आ कितना आसान विधिसँ बनलै देखलियै। आ सबटाके होइए आटाके अलग अलग आटाके एना लम्बा रोल बना ली आ तकर बाद जे छै से होइए चक्कूसँ काटि लेलियै। आओर काटिके जे छै से एक रङ्ग राखि देबै सबटाके। सबके काटि लेलियै। आब जे छै से बनाना आसान भए जेतै। गुलिया बनाकऽ पहिने राखि लेबै, एक गो सब रङ्गमे से उठेने जेबै आ गोल गोल गुलिया अपना सब बनेने जेबै। हेबे हरियरका लेलियै, फेर पियरका लेबै, फेर हेबे नारङ्गीवला लेबै, फेर उजरका लेबै, सबके गोल कए देबै। आब देखू गोल करना कितना आसान। एना हाथमे लए कऽ जेना बाँकी गुलिया बनबै छियै ने अपना सब रोटी उटीवला तहिना। हैया गोल भए गेलै। आब जे छै से एकरा बेल लेबै। आओर बेलबै जब अपना सब सब गुलिया बनाकऽ रेडी कए लेलियै एक साथ। आ आब जे छै से एकटाके बेलने जेबै। आ बेलबै जे अपना सब तऽ ई नहि बेसी पातर आ नहि बेसी मोट, एकदम मीडियम साइजमे, पूरी आओर से 1 रत्ती पातर। आ हे देखियौ कितना सुन्दर भेलै। आ आब जे छै से मोल्डसँ, हमरा पास जे ई वला मोल्ड छै तऽ ओहिसँ हम काटलियै। आब एगो दोसरो मोल्ड छै ओहोसँ काटिके देखा देबै। आ एकरा जे छै से अपना सब फोर्कसँ छेद कए देबै, नहि तऽ फूलिके पूरी सनक भए जेतै, खास्ता नहि बनतै। ई बातके विशेष ध्यान राखब। जब बेलल भए जेतै तब जे छै से फोर्कसँ छेद करबै। ई होइए दोसर मोल्ड छै दिलवला शेपके, तऽ इहोसँ बना लै छियै। आ हैया फोर्कसँ छेद करि देबै आ एकरा जे छै से उठा उठा कऽ एना राखि लेबै। जे भी अहाँके पास मोल्ड हुए ओ मोल्डसँ अहाँ बना सकै छियै, नहि तऽ प्लेन कटोरियोसँ गोल गोल काटिके बना सकै छियै। आओर ओहोसँ नहि हुए तऽ ओनाहियो प्लेनो पूरी नहाइत बेलके अहाँ बना सकै छियै। हम ओनाहियो बनबै छियै। तऽ चलू हम एक बेर ओनाहियो एकटा बेलके अहाँके देखा दै छियै। देखियौ प्लेन बेललियै आ फोर्कसँ छेद कए देलियै, भए गेलै। एहिना सभटाके बेल लेबै आ ओकर बाद जे छै से साइड करि लेब अपना सबके। आओर जे छै से एकर बाद जे छै से कलीवला बनेबै। तऽ वीडियो बहुत लम्बा भए रहल छै, तऽ हम कहलियै जे कलीवला जे छै से एकर जस्ट अगला वीडियोमे दए देबै। ताले जे छै से एकरा छानि लै छियै। छानै खातिर तेल रिफाइंड ऑयलमे छानब। मूँगफलीके तेलके हम एहिठाम प्रयोग कए रहल छियै। जब तेल गरम भए जेतै, खूब आगि धुआँ नहि उठना छै तेलमे, खाली गर्म होना चाही, पूरी जेना नहि, ओहिसँ कमे गर्म। आओर लो मीडियम फ्लेम पर अपना सब बनेबै। आओर जेना तेल कनिटा गरम भए जेतै तऽ सीम कए देबै एकदम। बेसी खूब तेज आँचमे नहि बनाना छै अपना सबके। बेसी फुल आँच पर जे बनेबै तऽ अन्दरसँ खास्ता नहि होतै, ऊपरसँ ब्राउन भए जेतै। देखियौ ऐसन कलर जब अपना सबके भए जेतै, हल्का ब्राउन हल्का गोल्डन कलर, एहि स्टेजमे जे छै से निकालि लेना छै। किया तऽ जितना देरी गर्म रहै छै उतना देरमे ई अन्दरसँ आओर हल्का सा ब्राउन कलर आओर इहोसँ सुन्दर कलर एतै। अगर ओ स्टेजमे अपना सब उतारबै कनिटा आओर ब्राउन कए कऽ तऽ बादमे काला काला भए जेतै, नहि अच्छा लगतै। ई देखियौ कलरो नहि चेंज भेलै आओर कितना खास्ता बनतै से हम तोड़ियो कऽ अहाँके देखा देबै। अहिना कऽ अपना सब जितना बनेने छियै प्लेनवला, अभी जे छै से डिजाइनोवला एक बेर हम छानिकऽ अहाँके देखा दै छियै। तब ई वला जे छै से दए दै छियै, 5 गो 6 गो करिके छानिकऽ हम अहाँके देखा दै छियै, बादमे अपन हम करैत रहब। तऽ देखू कते सुन्दर, कितना सुन्दर लागै छै डिजाइनवला, अभी आओर सुन्दर लागि रहल छै। ई गोल गोल कितना सुन्दर, लाल पीला हरा उजला, मतलब जवाबे नहि छै कोइ, एते सुन्दर लागि रहल छै। देखियौ एहि स्टेजमे जे छै से एकरो तेलसँ अपना सब निकालि देबै। इहो बनिके एकदम पूरी तरहसँ परफेक्ट छै। दिलवला जे छै से एकरो छाँकि लै छियै। ई बहुत कम समयमे भए जाइ छै, किया तऽ छोट छोट छै आओर बहुत कम समयमे भए जाइ छै सभटा। देखू यही स्टेजमे अपना सबके जे छै से निकालि लेनाइ छै। बेसी ब्राउन नहि करब आओर उजलो नहि राखब, हल्का सा जहिना गोल्डन ब्राउन होतै कि अपना सब निकालि लेबै। आ ओकर बाद जे छै से ई ओहीमे खास्ता भए जेतै। खूब अच्छा बनै छै, बहुत सुन्दर। देखू अपना सबके निमकी बनिके तैयार भए गेलै। आओर निमकी बनैके बाद जे छै से ठंडा हुए देबै आ ठंडा होइके बाद जे छै से एकरा एयर टाइट डब्बामे बंद करिके राखि लेबै। आओर टिप्समे जे छै से इएह छै कि जब उल्टा पुल्टा होली दिन तेल घी आओर मीट उट खाइ छै तऽ कनिटा हाजमा बिगड़ि जाइ छै। तब एकरा खातिर जे छै से अपना सबके 1 गिलास पानीमे पानी लए लेबै, 1 गिलास, ओहिमे 2 चम्मच अजवाइन आओर स्वादानुसार नमक आ कुछ पुदीनाके पत्ता दए कऽ खूब उबालि लेब। आ उबालैके बाद कपमे छानिकऽ आधा नींबूके रस ओहिमे निचोड़ देब आ पी जायब। एकदम जे भी उल्टा पुल्टा खेने छियै सभटा पचि जेतै आ खूब बढ़िआँ नींद आयत। तऽ इएह रहल हमर टिप्स, जे कहने रहौ लास्टमे टिप्स देबै, तऽ इएह छियै टिप्स जे बहुत खुशनुमा बनेतै अहाँके होलीके। किया तऽ होलीमे खाय पियैके बाद जब मन गड़बड़ भए जाइ छै तब लागै छै जेना होलीके मजा फीका भए गेलै। तऽ मजाके फीका नहि होना देना छै, खूब इन्जॉय करना छै होलीके। आओर अहिना रङ्ग बिरङ्गा जे छै से व्यञ्जन सब बनाकऽ होलीके आओर दुगुना आनन्द उठाना छै। देखू कते सुन्दर लागै छै ई कलीवला, देखियौ कितना सुन्दर लागै छै। हम एहिमे देखाबैवला रहियै, लेकिन चूँकि वीडियो बहुत लम्बा भए गेलै तऽ कहलियै कि जे नेक्स्ट वीडियोमे डालि देबै। देखू कते सुन्दर लागै छै। ई बनाना भी बहुत आसान छै, हम बतेबै आ जरूर अहाँ बनायब। ई कलीवला निमकी तऽ बहुत सुन्दर लागै छै, उछलियो कऽ देखा दै छियै। देखू अन्दरमे जे देल छै सामान से नहि बाहर निकलै छै, देखलियै ने, खूब सुन्दर, इतना सुन्दर। आ प्लेटमे जे सर्व करब ने तऽ ई सब तऽ एकदम यूनिक रेसिपी छै, खुदके क्रिएटिव कयल छै। तऽ बुझियौ देखू तोड़ि कऽ देखा रहल छियै केतना खास्ता बनल छै आ केतना सुन्दर लगै छै देखैमे। तऽ चलू सब कोइ एक गो उठाबू, खाउ आओर अपन नाते रिश्तेदारमे जरूरसँ जरूर शेयर करब, बेसीसँ बेसी शेयर करब कि जहिना हम रङ्गीन बनेलियै होलीके, अहाँ रङ्गीन बनेबै होलीके, तहिना जितना भी अपन भाय बहन रिश्तेदार सब छै, दोस्त महीम छै, सब कोइ अपन होलीके रङ्गीन बनाबऽ। फिर मिलब हम अगला वीडियोमे, तब तक स्वस्थ रहू, मस्त रहू, प्रसन्न रहू।